ये कथी भेल ग? केला रुसल छियै आ मुँह लटकेने छियै भोरे भोरे? अहाँके नहि मालूम है से केला मुँह लटकेने छियै आ केला रुसल छियै से? अरे हमरा मालूम रहै तऽ अहाँ से हम पुछबे करिती। जहिया से एली बियाह कऽ कऽ तहिया से तऽ अहाँके तऽ इहे देखै छी। जखन हम एली अहाँके सामने मे तऽ रहै छी मुँह लटकेने। आखिर की बात है कहू ने। कहाँ कोनो बात है तऽ अहाँ नहि बुझै छियै कोन बात है से। एहन एल्बेस्टर वाला घर है क आ ऊपर से अहाँके मम्मी पापा परेशान केने रहे, उ करू उ करू उ करू। गर्मी में हम बाप रे अथी पसीना पसीना नहा जाइ छी क। आ अहाँके नहि घर में पंखा लागल है नहि कुछो। एगो बात हम कहै छी अहाँके जे है ने, देखियौ हमरा आर के समय मे रहे कि हाथ में डोलबै है पंखा से, देखने छियै खजूर के बनै छलै, बुझलियै? उ हमसब घर में यूज करियै। भले गरीब छियै, धीरे धीरे हम अहाँके लेल हम हर चीज आनि देब, बुझलियै? लेकिन जेहे है सेहे लऽ कऽ अहाँ यूज करू आओर काम करू, बुझलियै? कहाँ कुछो है घर में सब यूज करू यौ, कहाँ कुछो है का? कुछो तऽ देखबे नहि करै छी घर में हम। हाँ, आ परेशान केने रहे अहाँके मम्मी, ई कऽ दियौ कनिया, उ कऽ दियौ कनिया। अच्छा सुनो, अहाँके हँसी निकले है का? आ परेशान करैत काल में हमरा कहैत रहै छी ने, बुझलियै ने? ई सब आदत छोड़ू, बुझलियै? नहि रहऽ के है तऽ नहि रहू घर पर आ जाउ नैहरा। ओना मारबो बहिन एके थापड़ जे है ने से ठीके कऽ देबो, बुझलियै कि ने? हाँ, अहाँ हमरा मारै छियै तऽ नहि छल अथी करे के तऽ केला अथी केली, केला केली बियाह? जब बुझलियै कि नहि एकर भार उठेबै तऽ नहि करती बियाह ने। ये अहाँके माय बाप तऽ आयल रहे हमरा दूरा पर अपने रिश्ता के लऽ कऽ, आ बुझलियै कि नहि? रिश्ता लऽ के आयल छल हमर मम्मी पापा तऽ अहाँके बुझायल कि हम नहि केकरो भार उठा सकै छी तऽ अहाँ नहि करती शादी। अरे सुनू सुनू, एते एते बाजू नहि, अहाँके बात नहि बढ़ाउ ना, गाँव मोहल्ला है अगल बगल के लोक सब सुनते, बुझलियै? अहाँ केला रुसल छी से हमरा डायरेक्ट पर बात कहू। देखियौ तऽ एल्बेस्टर वाला घर में आलू सन के उसनाइ छी हम घर में। कूलर अहाँके कहै छी कते दिन से अनै लए, अहाँ सुनै छियै बात? आ झूठे के हमरा सब पूछै छियै कि कैला रुसल छियै, कैला रुसल छियै? अहाँके बात मालूम है कि कूलर लए रुसल छियै? देखी एगो बात कहै छी, हमरा गाँव में जे कूलर कोई बुझबो नहि करे है, बुझलियै? अहाँ कथी कतऽ देख लेलियै कि कूलर केकरा कहल जाइ है? कतऽ देखलियै ई सब चीज? यौ हम अपना नैहरा में कूलर में हवा खाइ छलियै, हमरा कूलर लाबि दू। तऽ नैहरे से केला नहि उठा कऽ माय बाप अहाँके भेज देलक कूलर? बेसी कूलर कूलर चिचियाइ छी से सब कुछ हमर माय भेज देत? आँय अहाँ तऽ हमर सब कुछ हमर माय देत तऽ अहाँ सब बियाह केला हम केली नहि ते खाली रहै लए अहाँके माय बाप के बना के खिबै लए, अहाँ खिबै लए? आँय सुनो सुनो, हम जे है ने अहूँ के चलबै छी, अहूँ के जोड़ै छी आ रिक्शा चला के दूगो पैसा मिले है, आँय? आ तब सारा सामान हम श्रृंगार के आने दै छी, कपड़ा लत्ता किने दै छी, उन्हीं माय बाप के जोड़ि लै छियै, आँय? आ तब जाके अहाँ जे बजै छी कनि बर्दाश्त नहि करू, ठीक है? अरे कुछ दिन रुकू, एहिके बाद जे है ने अहाँ रूम से बाहर रहऽ लगब, बाद हवा लगत कनि चेहरा मे, बुझलियै? तऽ केला अहाँ छटपटाइ छी बेसी काल? अरे गर्मी रहे 2-3 महीना, एहिके लेल 6000 रुपया हम खर्चा करू कूलर के लेल? आँय केहन अहाँ इंसान छियै? बाप माय तऽ एकटा पैसा नहि देलक। हाँ नहि देलक पैसा, एहन बातो नहि बाजब कि हमर माय बाप नहि देलक पैसा। अथी बने है कभाबो, गर्मी से आदमी मरे है का, कूलर नहीं अनते बाहर निकलबे हम तऽ। आब कै साल में बाहर निकलबे? तै साल में घर में सड़ैत रहू हम नहि। सुनो एहि बाजे सुनो, आइ आब छोड़ि दै छियै रिक्शा चलनाइ, बुझलियै? आओर जाइ छी हम बाहर। बाहर जायब ने कुछ पैसा कमा लेब, ताहिके बाद हम अहाँके लेल हम कूलर लेने आयब। अहाँ बर्दाश्त करब, अहाँ अपना माय बापके ई सब बात नहि कहबै कि एहन स्थिति है, एलिवेस्टर वाला घर में रहै छी। रहै लए इंसान केतनो नीक चाही ने तऽ रहि सकै। अहाँ समझदार छी, बुझलियै? आ रहि जायब। समझदार छियै ओहिके तऽ फायदा उठबै छियै। नहि कुछो कहै छी हम अपन माय बाप के, ताहि दुआरे नहि कुछो आनि के दै छियै अहाँ, आ गर्मी मे हम मरै छी कऽ। कनिया है खिसियाउ ने, बुझलियै? आर पबनी तिहार के दिन है, बुझलियै? चौड़चन है का, चौड़चन में कुछ बना लू आ धिया पुता के खिया दू, दोस्त में सब है का, क्या किछु नहि करू, कूलर किनाइए जेतै, लेकिन चौड़चन पबनी मना लू अहाँ, बुझलियै? तऽ दोस्तो अहाँके ई कॉमेडी वीडियो केहन लगल? अगर नीक लगल होत तऽ पेज के फॉलो करब, चैनल के सब्सक्राइब कऽ लेब आर कमेंट्स बढ़िआँ बढ़िआँ करब ताकि हम नीक नीक वीडियो अहाँ सबके लऽ कऽ हम फेरसँ आयब। आओर हमर एक कलाकार जे छै जे उनको से बात कऽ लू कनि थोड़ा सा, आब कहि दियौ, कहि देत, देखियौ। पेज के फॉलो कर दियौ, चैनल के सब्सक्राइब कर दियौ, लाइक कर दियौ। जय हिन्द, जय भारत, जय मैथिली। जय हिन्द।